होतै इएह तारीखके भेज दियौ। ठीके छै, लिअ ने तोरा। हँ, जाइ छियौ ट्यूशन पर, पैसा बाकी हौ ट्यूशन के, तऽ सर मंगलक, कहलको पैसा लऽ के आबे। मास्टर के पैसा दिएला कोनो टेंशन नहीं है। तू मन दिल लगा के पढ़ै छी ना? पढ़ाई पे ध्यान दै छी ना? हाँ मम्मी, तोरा नहीं कहऽ पड़तो, हम बहुते बढ़िया से पढ़ै छियै। हाँ, बहुते टैलेंटो छी। हाँ बेटा, हे एहने बढ़िया जखन पढ़। हमर सपना छै तू कुछ पढ़ि लिख के कुछ बनि जो नीक आदमी। और पैसा ढौआ जते खर्चा होते ना, ओकर चिंता तू एक पैसा नहीं करी। जते लगे खेत बेचऽ पड़ता ले, 500 रुपया में बेसिए छो, सर के कह दिया कनी बेसिए कऽ के देलकै माय, होते ना बेटा छो। मम्मी। हाँ। काजल दीदी कतऽ गेलौ? गई ओ हरा शंखनी के नाम हमरा एको बाजे नहीं ले। ले जो पढ़, जो अपन काम कर, जो पढ़, जो जो। आब देखी। नहीं बढ़िया लगैत रहे गे अकेले पढ़ जाए में। मारबो ना कुहनी, ठीके कर देबो। जो जो जो, आ चल आई सवेरे छो, ओना कल खेलियो करी हना जो। या दीदी अइली। माय गे, हमरो स्कूल में नाम लिखा देना, हमहूँ पढ़बू, हमरो पढ़े के बहुते मन करी। हाँ गे मम्मी, दीदियों के नाम लिखा देना, दुनू के संगे संगे पढ़ जेबै, संगे संगे चुप जेबै। भेलो, संगे संगे जेता, संगे संगे होइतै। मुंह बंद केने रह। हम घर के गार्जियन छियै, हम कथी करबै नहीं करबै उ हम जानै छियै। तू बीच में टपर टपर नहीं बोल, बुझले है? आगे तू कथी कहले? पढ़बे, पढ़ लिख के कथी करबी? इंजीनियर बनबे? जतबी औकात हो ना ओतबी कर। आय तोरा हम पढ़े लिखे पठा दिया आ घर के काम हम करिया? आय किया तो तोर मरलावा मातारी तो काम करे। माय गे, तू कैला ना बजै छी? हम कथी कहलबो तोरा? घुमटी के देखै छी पढ़ी तऽ हमरो मन करी पढ़ के। आ हमर माय जाय रहती ना तऽ हमरो पठेती पढ़े ला। ए तेना कही ना बोलू, घर के काम काज नहीं करऽ पड़त गा, तै ले कहै छ पढ़बै, बहाना लगबै छी, दिमाग लगबै दिमाग। दीदी, नहीं कानू, मम्मी तो ओहने पिता को चलि गेलू, नहीं कानू। छोड़ ना, एहिमे माय के कोन गलती? हमरा नसीब में जे लिखल रहते से नहीं होते। आइ जे हमरो माय रहती ना तऽ तोरे जकाँ हमरो पठेती पढ़े ला। बहिन, तू जो पढ़े ला, हम जाइ छी बर्तन सब धोए ला, बहुते काम है। नहीं कनी होता। हमरा नसीब में जे लिखल है, उ तऽ हमरा करही पड़तै। सब धंधा कऽ दै छी तैयो नहीं हमरा डाँटतै, खाली बाते करू। कथी कथी करू? घरमे केओ भनसो बनबऽवला नहि। की करू नहि करू, किछु नहि फुराइ या। कथी भेलो हौ? बस, कथी होलै हमरा रे, कथू नहि। कैला बड़बड़ाइ छौ अकेले में? देखी, एकटा बात हम कहै छी। कह ना। आब तो बियाह कऽ ले, बिना बियाह केने ई घर चलऽवला नहि। तऽ अभी हम बच्चे छी। ओ तऽ हमहूँ बुझै छी तो बच्चा छै। आ तो बच्चे बियाह में करऽवला बच्चा नहि जे छै। भऽ जतै तऽ तोरा निमन बुझाइ हो? देख, ओ हमहूँ बुझै छी तो बच्चा छै। हाँ। अखनी तो बियाह करऽवला नहि छै। नहि। लेकिन बियाह करे टा पड़तौ। कैला तऽ हम असगरते आब कते दिन तक हम हाथ गोर झरकबै, से कह। तऽ हौ, लड़की अपने हम खाना पसंद बनायब होतै। अपने से हम फेर खा खा कऽ तोरा खिया कऽ तब हम जायब खेतमे काम करऽ। तऽ ठीक है बाबू, तू कहला तऽ हम बियाह कऽ लेबै। सुंदर व्यवहारिक खोजिया, हम कऽ लेबो बियाह। रे, तो एकेटा बेटा छै हम, तऽ तोरा लागि हम जेहने तेहने खोजबै? खोजबै तऽ निमने खोजबै ने। घर खानदान होबक चाही, लड़की सुन्दर होबक चाही, कनि मनि पढ़ल लिखल होबक चाही। होते ला बाबू, तऽ अपन खोजिया, हमरा कहिया, जे करे पड़तै से हम करबो। हँ तऽ ले, ठीक, चल, हम खुश रहब, जाइ छियौ। कते लेट भऽ गेलै आ हम खर्रो बिसरि गेलै, खर्रो लऽ कऽ नहि एलियै। घरे जेबै आ नहि रहतै बोरा भरल तऽ ओला माय फेरो मारतै। आरो बा, कते सुंदर है, कते बढ़िया है। हमरा से बियाह भ जाओ तो थाकि गेलै गे my, गे my. काजल गई, काजल, इनको छोड़ के बुद्धि नहीं है, काम करे द्वारा छा काटना फुरे है। बाप रे बाप, हमरा तऽ दिमाग पागल कऽ के धऽ देतै ई सब। महारानी, घुमल फिरल भऽ गेलौ? भाई तोरा रोन लगा के चलि एला। आँय, कतऽ गेल छली? गे माय, तू कला ना बजै छी? हम कहाँ गेल छली घूमे ला? हम गेल छली पत्ता खर गाछी में। ए, पत्ता खर्र गेल छली तऽ तोरा घरे नहि भेलौ आबल? गाछी गाछिए में सटि गेल छली आय त सीधा कहने जे हमरा तोरा भनसा करके खाय के दे के मन नहीं है आय तोरा दिमाग में एहने कथी चलै छै हम नहीं बुझै छियै हम नहीं बुझै छियै आय पहिले हमरा भनसा करके केन देली खाय ले हां केन देली तू ओना नहीं सुनबी एक बात में जतबी कुछ ओतबी कर तोरा हम कहि देने छियौ हमरा भनसा टाइम पर खा करके खाय ले दऽ दे तऽ कतौ जिय नेप ढारै छी लोक के जनबै छी लोक के सुनबै छी जे हमरा माता पीटे है हैं आ गे लोक जे मरे है जहर माहुर खा के फांसी लटक के तोरा लागी नहि छौ जहर माहुर हैं मर जेबही से नहि तऽ हमर कपार पर बन रहा छी काल बन के कुलोछनी कहीं का अपन माय के तऽ खेला जिंदे में जन्मलिए माय के खो खा गेली ग हमरो खाय ले भीड़ गेल छै चल चल हमरा बाबू जरूरी फोन में बात कर दे कहली कि पढ़ दे न माय तनी हमरा पढ़ लिख दे नहीं किछो आ भरि दिन घर के काम हमरा से करबबी आ सब काम कर छी तैयो हमरा मारे आइ जे हमर अपन माय रहती न तऽ हमर एहन हाल नहीं देती हमरो माय हमरा पढ़ लिख देती माय गे तू कतऽ चलि गेली हमरा छोड़ि कऽ आइ हमरा छोड़ि देले ये दशा भऽ गेला अपना साथे ले ले जैते हमरा गे माय। हाँ बौआ कैल हमरा एते जल्दी बोलेलिए ग अहाँ से एगो जरूरी बात करऽ के है। कहू ने कथी कहै छियै अहाँके सतुआ बेटी अब काजल कतौ बियाह करबै तऽ खर्चा हो लगबे करत। बियाह शादी तऽ कतौ करबै बौआ तऽ ढौआ खर्चा तऽ हेबे करतै फ्री में तऽ नहि होतै। दिमाग से काम करबै ने तऽ अहाँके एको रुपया खर्चा नहि होत, उनटे पैसा अयबे करत। से कोना हेतै बौआ? आ अपना सतुआ बेटी के बियाह हमरा जोरे कऽ दू, हम उनटे अहाँके 15 लाख रुपया दै। 15 लाख? हाँ। बौआ हाँ। अहाँ ई रिश्ता पक्का समझू, हमर बेटी है, हम जेहे कहबै ओकरा करे ला उहे करतै। लेकिन एकटा बात बौआ। हाँ बोलू ना। हम कहै छी बर बरियाती लए कऽ कथी ले अबै आ अनाज करबै नहि टोल समाजके लोग बुझतै आ नहि हमर घरवला विदेशमे बुझतै। कोनो मंदिरेमे जाकऽ माला फेरा फेरी करा दै छी, अहाँ सबके बियाह करा दै छी। ए हमहूँ तऽ उहे बात सोचै छी, माला फेर भऽ जेतै। हम नहीं छलियै सोचले कि हमर मतारी एहन कसाई निकलतै, पैसा के लोभ में हमरा दीदी के बेच रहल। ए बौआ तऽ हम जाइ छी रिश्ता पक्का समझू। होतै तऽ लू। हमहूँ जाइ छी ओरियान पोरियान तऽ करऽ पड़तै, ओकरा कहऽ पड़तै ने। हमरो करऽ पड़तै। आ बौआ सुनू ने सुनू। हाँ। आ 15 लाख टका कहिया देब अहाँ? जब इते माला फेर भऽ जेतै ने, हाँ। जब इते हम अहाँके पैसा दऽ देब, आ टेंशन नहि लू। होतै। लू। भगवानो हमरा साथे कोन खेल खेल रहल, हमर कोन गलती एहिमे, हमर कोन गलती एहिमे भगवान। पहिले तऽ तू हमर मतारिके छीन लेला आ तब एकटा सतबो मतारि अयलै तऽ कहली आब मतारिके प्यार मिलत तऽ ओ हमरा साथे ते ने अन्याय करी। घर से बेघर हम भऽ गेली कि हम नहि अब हमरा एहि दुनियामे एकोटा सहारा। मन होइए एहन जिनगी से बढ़िआँ जहर मार खा कऽ मरि जैती। कथी भेल यौ? ई सुनसान चौरी में अहाँ अकेले कैला कनै छियै? कहू ना हमरा। कथी कहू अहाँके? अहाँके कभी तऽ हमर दुख मिट लेबै अहाँ। यौ पहिले कहि के तऽ देखू, जे हमरा एते क्षमता रहतै ई चीज सहयोग करैके तऽ हम जरूर करब ने, आ जे चीज नहि करैके रहतै से चीज हम नहि करब। पहिले कहि के तऽ देखू। सुनऽ चाहै छी अहाँ? हम सुनही लागी तऽ बैठल छी, कहू ना। चलू सुनू। ई घर छोड़ के तू चल जो कतौ, तू चल ये जा। पहिला कह न बात तऽ कह न कथी तू भेलै? जेबही कि नहीं कह न पेन। मम्मी तोरा पैसा के लोभ में तोरा 2-3 लड़का सब बियाह करे ला चाहे। तू झूठ बजै छी। दीदी हम तोहर कसम खाइ छी, हम झूठ नहीं बजै छी, तू चल जो दीदी। ले बहिन तू भन्ने हमरा कहि देलही हँ, तू नीक जकाँ रहे कि तू अपन ख्याल रखे, बढ़िया जकाँ हाँ, कर। राखि लेबै। होतो तऽ हम चलै छी के। ले ले चल जो जल्दी, बढ़िया जी का जाइए। ए से बात हब, बाप रे, अहाँके एते दुख तऽ एना करू, आ घरे हमर बाबू आ हम मात्रे रहै छियै, बुझलियै? केना कऽ जाउ हम अहाँके घर? हे, कनिको तऽ विश्वास करू हमरा पर। नहि, लोक जनते, गाँवके आदमी देखती तऽ कथी कहते? अहाँ कहियौ तऽ। हे, हम कसम खा कऽ कहै छी, हम अहाँके अपना घरे लऽ जायब तऽ अपन आदमीसँ बढ़िके अहाँके मानब। अहीं कहू तऽ, एहि सुनसान जंगलमे अहाँ अकेले कतऽ भटकबै? तऽ हम कहै छी, अहाँ कथू नहि सोचू आ हमरा जोरे चलू हमरा घरे। ठीक है, तऽ हम अहाँ पर भरोसा कऽ कऽ जाइ छी अहाँ जरे। चलू। आब कथी करू? हम तऽ घरे तऽ नहिए जा सकै छी। हँ, ओहि दुआरे तऽ कहलियै, उठू। अब तऽ कोनो रास्तो नहीं है आब हमरा पास, तऽ की करू? चलू।